ई देखियौ, आइ हम गेल छलहुँ हेँ मंडी। मंडी में हमरा भेटल बड़ा सस्ता। हमहूँ अपन ढेर उठा लेलहुँ 5 किलो। 60 रुपया के देलक 5 किलो, हमहूँ उठा लेलहुँ 5 किलो। ई की है से चिन्हियौ अहाँ। ये पूरा मेथी, मेथी के गाछ, पूरा गुणकारी। बुझते हेबै मेथी के कते उपयोग होइ छै। सब्जी में दियौ, भुजिया बनाओ आलू के साथे, बिरिया बनाओ ओकरा सुखा कऽ, आ तकर बाद एकरा सुखा लिअ पात के तऽ मेथी पत्ता कस्तूरी मेथी भऽ जायत। बहुत गुणकारी छै, एखन टेस्टी लागै छै। एखन के मौसम छै साग के, तऽ अहाँके एखन मार्केट में ढेर भेटत। इम्हर जे छै ने से 20 रुपए पौआ हमरा कहै छलै, आ ओतऽ 50 रुपया में 5 किलो देलक। हम कहलहुँ सीधे उठा लेब। आब जे छै ने से इएह सब आइ सब्जियो खायल जेतै, आ एकर भुजियो बनतै मेथी के, आ बचतै जे तऽ ओकरा सुखा कऽ कस्तूरी मेथी बना देल जेतै, किछुके बिरिया बना लेल जेतै। आइ के इएह छै मेथी। आ ई हेल्थ के लेल सेहो बहुत गुणकारी होइ छै, अहाँ सब बुझते हेबै। आ ई समय के छै, एखन एकर समय छै तऽ एखन अहाँके ढेर मार्केट में मेथी भेटत।